दुनू आदमी चल कहीं दूर भागि चलै छी। हम पाइ कौड़ी नहि लेके तू ले ली। पाइ कौड़ी छोड़ रखन व्यवस्था भऽ जेतै, नहि होतै तऽ हनुमानी है ने एकरे बनक धऽ देबै, भरना धऽ देबै। एहि रास्ते निकल गाँव में ले। चल चल इहे इहे निकल चलै छी। ओ बने बाबा खरही कटाओला बिरदामना रोपल बीटा बाँस हो ओही बाटे छारब। हमरा सहेली के यहाँ ना शिव चर्चा होइ छै तऽ जाइ छी कनि देर में चलि अबू की। पगला गेली हन शिव चर्चा में हम जैबै कि अब तोरा जाय वाला उमेर छौ? धिया पुता जाइ छै शिव चर्चा में जे पहिने पहिने ओकरा ओतऽ शिव चर्चा होइ छै तऽ कहलकै तो इहे ला ली। कोनो अच्छा कोनो शिव चर्चा में तोरा जाय के छौ, चुपचाप घर के काम काज देख आ पढ़ाई लिखाई देख। ओहिके बाद जे छै से अखन बहुत उमर छौ, शिव चर्चा में जइहे सत्संग करिहे सब चीज करे के अखन बहुत उमर छै। अखन तोरा ने उमर बर्तन तऽ माजे देलियौ, भानस के बेर छै जे कऽ दियौ। भानस के बेर नहि छै तऽ और छै ने काम। हैं जो गहूम फटक पिसबै ला देबै ए हमरा तबे हम एने कऽ लै छी जो ने के हमरा से नहीं आबू तऽ कऽ देबै। कतौ नहि जाय के छौ। एगो बात तू पता छौ की? जे छोट गो रहै तऽ जेने तेने घूमे ला गेली रहे ना, अब बड़ भऽ गेलियै तऽ की हमरा सिंग उगि गेलै या? रामपुर वाली काकी की कहै छलै काल्हि गोबर लऽ कऽ जाइ छलियै तऽ की कहै छलै खेत से जानै छलियै खेत में भेटलै तऽ की कहै छै? कहै छलै आइये लालमुनिया कनि अहाँ केहन छियै से बेटी के काबू में नहि रखै छै। हम कहलियै ये की कहै छथिन माय, आ तऽ ठीके कहै छियौ। तऽ एक महीना ओकरा बुढ़बा के मारला भेलै ने ओकरा मुँह में हेक देलियै। देखी ई बात तू के बाजै छी गे? कहलकै जे कहियो जे लिया ऊपर प्यार हतौ बेटी के करैत अछि रामपुर वाली जे उ ठीके नहि कहलकै। जो घर जो घर जो एना हाय घर जो नहीं जाबै शिव चर्चा में तऽ हमरा से नहीं बचतै गे। नहीं बचतै तऽ कथी का दालि गलि जेतै कि खाना तोहर बंद भऽ जेतौ? हैं की दालि गलै छै? हम कइने देर में आबै छी, कोइ देर में जाइ छौ से छौ तऽ काल्हि खुना एतै हम शिव चर्चा करा लेबै। उ कथी छै आनबै जे छै अथी आनबै मिश्री आनबै आ ओ बादाम सब आनि लेबै फल फूल सब आनि लेबै एतै करा देबौ। तोरा शिव चर्चे नहि करे के देखे के छौ। कतौ नहि जाय गै गै मैं ठीक है। रामपुर वाली काकी कहलकै आ सब हमरा अथी होइ छै काई छोड़िया तऽ बाते नहि मानै छै गै घुर भी गए। लेकिन आइ एते पाँति पाँति के हम दागि दै छियै। बहुत दिन गेला। अरे भौजी ए की भेल कैला टूटि गेल? हमरे घर पर जाइ छलियै। अहाँ घर पर कथि ला जेबै? यो टोला पर से बड़की चाची फोन करै छै। आइयो हमरा निराशे घुमेबे के मतलब? निराश घुमेबे केहन बात कहै छियै यौ? एक सप्ताह पहिलू गेल रही तऽ कहलियै छल कि बौआ होय है पैसा तऽ दऽ देब। बताउ तऽ अहाँके बहिन के बियाह कते महीना भऽ गेल क्या साल? ओ तऽ सुनू ने बहिन के बियाह भऽ गेलै तऽ हम घर लऽ कऽ भागि गेलियै एहिठिन, सब बहिने एहिठिन बास लऽ लेलियै। घर लऽ के भागि गेलियै? एही गाँव में हम रहै छियै। लेकिन जे मन से अहाँ पैसा हमरा से लेलियै बहिन के बियाह लए वएह मन से देबै ना? देबै कैला ने, की कहलहुँ हन कहियो जे नहि देबै लऽ कऽ। लेकिन सुनू बहिन के देखै छियै हमरा तऽ माँ नहि छै आ नहि हमर पापा छथिन। अहें my बाप भेलियै ना? तऽ हमही my बाप भेलियै तऽ ओकर बियाह में तऽ टोटल खर्चा हमरे ने लगलै या। तऽ एहि दुआरे की बुझियौ बेटी के बियाह जे करितियै से बुझियौ हम ओकरे बेटी के बियाह वएह बेटी के बियाह के लिए से पहिले कहू तऽ ताहि के लऽ कऽ नहि देली हन पैसा। होइ छै पैसा बेटी के बियाह के लिए चाहे बहिन के बियाह के लिए बात एक, लेकिन हमरा ओहि सबसे नहीं ने माने मतलब। हम तो पैसा देली, पैसा हमरा चाहिए। तऽ से हम कहली हन जे अहाँके नहि देब, अहाँके रिश्ता फरियली हन कि अपना अपन भऽ कऽ अहाँके कहली हन से पहिले कहू। सब दिन एनाहिते जे हमरा घुमेबै तऽ फेर हमरो अगलो काम करे के रहै। सब दिन अहाँके नहि घुमायब, चाहे हमरा एते दिन अहाँ रुकली बुझलियै तऽ और अहाँ एक महीना रुकू बुझलियै। सबके कर्जा दऽ देलियै हन, आब एकटा अहाँके कर्जा बाकी हमर कनियो ओहि दिन कहै छलै कहाँ दुना अहाँ कहने रहियै कि 1-1.5 महीना में दऽ देबै आ फेर 1 महीना के टाइम। सुनू 1-1.5 महीना के नाम 1 महीना के लिए ना डेट, 1 महीना के डेट लिए दोसर आदमी के पैसा दऽ देलियै बुझलियै। अहूँके कर्जा लेने छी, ओकरो बहिने बियाह में कर्जा लेने तऽ ककरो अहाँके दी कि ओकरा दी, ककरो तऽ कर्जा सटबै के हमरा छै कि ना से पहिले कहू। देखियौ 1 महीना में 1 महीना के लिए तऽ 1 महीना में हमरा देबे टा करबै। अहाँके ऊपर की दिया देने है ओकरो देने रहे, ओकर बाप के गोड़ टूटल रहे तो हमरे से लेने रहे। अभी घर पर है के अहाँके बड़की दिया दे घर पर नहीं रहत कत छै? अच्छा ओकरा से पहिले कनी हिसाब किताब। हां त दऽ देब लक बेमानी ने ककरो कर। कोशिश करना वादा कभी न करना वादा तो टूट जाता। नहीं सब दिन हमरा भेट आबै छी त ठार क दै छै, अपने पाछा रहि जाइ छी कत न कत। आ गेलियो की भेलो? बेटा से पहिले तू हमर मूड ऑफ क दै छै। अरे मूड नहीं ऑफ भेलो आ मूड ऑफ क देली तऽ फेर मूड बनाइयो देबो ना। एक तऽ चंडालनी हमर माय छै जे बाप रे बाप अंगना से निकलऽ नहीं दै छै। मालूम छौ की बात केलियै कि हमरा दोस्तिनी के घर में शिव चर्चा छै, एते बड़का झूठ बजलियै। गोर लगै छियै शिव जी। छोड़ हटा ना, कोनो बहाना बना के एलही ना हमरा से मिले ले। हाँ। सुन कहिया तक एना भेटैत रहबी कही ना तो? कहिया तक भेटबै तू जहिया तक कभी तहिया तक तू अगर कभी अखनी तू हमरा लऽ के चल तऽ लऽ के तो चलि जेबू एते जल्दी नहि छै सुन ना की कहलियो कहीं हमरा बीच मझधार में छोड़ तऽ नहि देबी कहियो पागल छी मरि जेबू लेकिन तोरा कभी भी साथ छोड़ नहीं सकै छी बुझलियै ना साथ जिए मरे के कसम खेने छियौ आ छोड़ देबी ना तऽ अखन तक तो तोरा घरे नहीं गेलियो मुसमारा दवाई लेबो आ तोरा घरे जाके खा के सुत रहब नहीं एहन नहीं बोल एहन नहीं बोल मरतो तोहर दुश्मन प्यार के लिए मरही ला की साथ जिए ला साथ मरे ला जब तो नहीं भेटबै तऽ की करबै मरऽ के अलावे हमरा लग किछो नहीं बचतै देखी एना मायूस रहबी तऽ हमरा बड़ा गुस्सा आबैत रहै एक तऽ केना केना कऽ के भेट अबै छी तोरा से आइ भेट लेली तब काल के टेंशन छी कि काल माय से हम की झूठ बजबै आब भऽ गेलै ई सब बात नहीं बोल ठीक है अब प्यार मोहब्बत कर की अब कम से कम मुस्कुरा दी कनी हंसियौ न सजनी गुलाब कहैये कनी हंसियौ न सजनी गुलाब कहैये फूल झरि झरि का ये फूल झरि झरि का अहाँ से सवाल करैये कनी हंसियौ न सजनी गुलाब कहैये कनी हंसियौ न सजनी गुलाब कहैये अब तो हंस दियौ आँय अरे अहाँ टेंशन नहीं लू बुझली ना हम अहाँ के लिए बनल छियै अहाँ हमरा लिए बनल छियै दुनिया के ताकत कोई भी चाहते नहीं कि हमरा अहाँ के अलग करे भऽ नहीं सके हम तऽ मरि जायब लेकिन अहाँ के कहियो धोखा की हम मतलब कि छोरा के लिए सोचो नहीं सकै छी सच में हाँ। खाओ तो हमर कसम अहाँ के लिए कहै छी लेकिन हमरा हमेशा डर होइत रहैया डर हमरो होइत रहे कभी कभी लड़का सबके देखै छी लड़की के यूज कऽ लेलक प्यार मोहब्बत के जाल में फंसा लेलक जब ओकरा सहारे उ याद के सहारे जिए लागल तऽ ओकरा छोड़ दै छी एहन कोनो बात नहीं है हर लड़का एक तरह से नहीं हुए हर लड़का के सोच एक जैसा नहीं हुई है हाँ। सबके सोच अलग अलग हुई है की बात छी तो एहन लड़का में से हम नहीं छी हम साथ जियब साथ मरब हाँ। से तऽ हमरा भरोसा यऽ अहाँ पर ठीक है तो जाओ काल्हि खुना फेर भेंट करब की जल्दी चलि आयब कियाकि हम घर से निकलै छी आधे घंटा के टाइम लेके अच्छा 2 घंटा रुक जाइ छी ना हाँ। तऽ माय हमर बजैत रहै तऽ ठीक है अहाँ से पहले हम पहुँचल रहब और कुछ पक्का ना पक्का ठीक है ठीक है बाय देखिए कथी लए बजेलखिन हमरा लाली के माँ हे लाली के माँ हाँ काका गोर लगै छियनि खूब खुश रह की हाल चाल हाँ ठीके छै ठीक छै कथी लए बजेलहुँ बैठथिन ने नहीं नहीं बैसबै ने बैठथिन बैठथिन कहै छियनि बैठथिन ने बैसियै हाँ हाँ एहन कोन बात छै की भेलै की कहै छ कहलियनि की काका हाँ जानै छथिन जे हिनकर भतीजा तऽ परदेश में रहै छै हाँ हाँ से तऽ विदेश में रहै छथिन ठीक ठाक छै ना हाँ विदेश में छै तऽ विदेश में तऽ जानिते छथिन जे टाइम पुरतै तखने अयतै हाँ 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 तऽ वएह फोन केने रहथिन जे हमरा आब टाइम पुरैये वाला छै एक आध महीना में आबि जेबै आ फेर जैथिन अयथिन आ फेर जैथिन तऽ फेर 3 साल के बादे 2 साल के बादे एथिन अच्छा तऽ अहें तऽ कहलखिन की जे घंटी काका के कहबै जे लाली ला कोनो एगो नीक रिश्ता हेतै लड़का तऽ अच्छा बियाह करबा हाँ हाँ के नीक घर बर होय केन पढ़ल लिखल होय आ केन सस्ता सुविधा में भऽ जाय तऽ बेटी वाला तऽ चाहते रहै छै जे कनि सस्ता सुविधा में भऽ जाय आब आइ काल्हि नहि बुझै छै हाँ हाँ लड़का वाला के कोनो औकात नहीं रहै छै किछु नहि रहै छै लेकिन हेतै के मुँह के नहि रहै छै ने लेकिन समय साल नहीं ठीक छै आब इएह कथिन काका जे बाप रहै छै परदेश में कतऽ तक पढ़ल छ हमर बेटी ग्रेजुएशन केने छै ग्रेजुएशन केने छै हाँ देखै छियै हुनका ओकरा पढ़ै के खातिर हमर घर दुआर सबटा बात हम कहबा हमरा किछ किछ सुनो में आयल ह कथी खराब नहीं मानी हम की बेटी के बड़ छूट the देने छ बुझला नहीं पढ़ै लिखै वाला छलै तऽ की करियै कोचिंग कॉलेज सबटा जाइ छलै पढ़नाइ लिखनाइ कोनो खराब बात नहीं छै तऽ की बात सुनलखिन लेकिन ओहि के संग संग जे छै ना हमेशा जे छै से लड़की पर ध्यान राखल जाइ छै हम देखै छियै ओहि अंगना ओहि अंगना ओहि अंगना अहिना अहिना कऽ कऽ जे छै ना बेटी सबके मन कने बढ़ि जाइ लेकिन माय पितियान छै का चाची उची भौजी आर लगतै तऽ ओतै ओ बात हम बुझलियै लेकिन ओहि सब पर कने जे छै कंट्रोल केने रह हाँ तऽ काका ओहि सब पर हम कंट्रोल करबै लेकिन एकटा नीक रिश्ता देखथिन हमरा बेटी बेटी एकेगो माय बाप के नहि होइ छै समाजो के छै 10 के बेटी होइ छै एकटा बात और कहऽ न कथी खर्चा कते तक में कऽ लेबै खर्चा कथी करबै जे बेटी के जे होइ छै सामान सब से सब देबे करबै आ ओइ के बाद एकटा मोटरसाइकिल त छेबे कर देबे करबै। अच्छा आ की बौआ की हाल चाल ठीक छहाक ना? लड़का के एकटा गला में चैन देबै। हां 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 इएह सब देबै। घरेलू जे सामान सब छै कुर्सी टेबुल पलंग फलां चिल्लां इएह सब देबै। आ जे हेतै से गिनती में कहथिन ओते त नहीं हेतै बहुत हेतै त 1-2 लाख गिनती दऽ देबै एहिसँ ज्यादा त हम नहीं सकब। अच्छा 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 एकटा लड़का हमरा नजर में छै हम बात करै लेकिन लड़का के नहीं बढ़िया से कोठा वाला घर के पढ़ल लिखल के नहीं हमरा पर छोड़ देला हाथ हम निके लड़का करबै ना। अच्छा ठीक छै ठीक चलै छी। देखै छी ककर अगौती करै छै ककर अगौती करै छै तू केकर करबे तोरे ने कहै छी। देखै छी केहन केहन आदमी सब आबै छथिन की कहलखिन अखन घंटियो काका आबि कऽ जे बेटी कतऽ तक पढ़ल छौ बेटी तोहर छौ कि घंटी काका के? देखी हमर छी तऽ हमरे ने पूछतै कहलकै कतऽ तक पढ़ल लिखल छै तऽ कहलियै अखन हम 2 साल बियाह नहीं करबौ तऽ एहिमे जबरदस्ती बियाह केले बात कोन जरूरी छौ? पगला गेलै हन तू? अखन पुछलखिन जे कतऽ तऽ हम कहलियै ग्रेजुएशन पढ़ल छथिन। ओहिके बाद कहलियै जे रिश्ता के लेल देखै ला बाप फोन केलखुन विदेश में रहै छौ तऽ बाप के तऽ रहै छै लग तो बाबू के कान भरैत होबी देखी बुझले आगे फेर जे जैती तऽ 3 साल तऽ 3 साल तू कुमारे रहबी तऽ की भऽ जेतै? की भऽ जेतै? समय साल नहीं नीक छै तोरा आब नहीं जानै छियौ किछु। देखी बियाह शादी के बात करै छै तऽ तो बुझिए हम अखन 2-3 साल बियाह नहीं करबौ बाद बाकी आगे तू अगर बात चलेबे तऽ तू भोगिए अपन। मरी जाय केना बोल रहल छै लाली एने सुनता तू एना के यो मंगल भैया की कालू की हाल समाचार? हमर त हाल समाचार ठीक है आ तोर त हमरो से ठीक होता ने। ठीक केना ने रहते और रहबाको चाही कुमार बात छै ने कुमार बात छियै त बियाह ने कहो या इधर उधर करे छक बियाह किया करबे काहे की कहावत में कि अगल बगल खाओ ढेरी तरने जाओ की वह अगल बगल खाइ छै ने। हमरा कनिया कहै छै त हमरा त विश्वास नहीं हुआ। काल्हि हमर बेटा आबै छलै त तोरा आ ललिया के देखल छल कादन गाछी में। हे ई की बजै छ रे? हम बुझै छलै तोरा खराब लगतै बुझला मतलब और तोरा सबके कोनो काम नहीं हो एतबे किए की कता करे नहीं करे से तोरा सबके जानकारी तो लेत रहै छी। तोहन करे किया छ? के करे तू देखली तू करे छ हम करे छी मतलब हमर बेटा झूठ बजतै ओ धिया पुता देखले त केकरो त बात दे रहतै हम कत से करबै? तोरा नहीं चिन्ह कि ई मंगला चाचा है नहीं चिन्ह चिन्ह कन करे है कन झूठ बज के केकरो इल्जाम नहीं लगा बुझली ने ज्यादा अथी ह त my बाप के कह के शादी कर देता। किया हम बियाह करब किया करब बियाह कोनो हम कुमारे रहब बियाह तोरा कहे से बियाह करली तू हमर गार्जियन छी आ एनी ओनी करे छ कोनो बात अगर उठला कोन कथि एनी ओनी करे छ कुछ पंचायती बैठा देबा घर पर बुझला कि नै? हम कुछो करबै तब ना पंचायती बैठेबी से त हम एहन में से नै छी जे हम सोचै छी। हमर बेटा झूठ बजे वाला नहीं समझदार है बुझला हम ओहने छी चिन्हे नहीं से वाला बात नहीं हमरा बारे में कोई उंगली नहीं बता सकै उंगली नहीं बता करे ला आबै छ अखन जो जो अपन काम कर कथि काम करते समझा देलियै हन आइ दिन से अगर एहन चक्कर रहला ना समाज सेवी छी तब की गांव के आदमी छै खराब नहीं है सरपंच छी गेला कि नहीं गेला कि हम सीधे कह देबू। अरे तोरी बे एकरा के ना पता चल गेलै करिकबा के कि हम ललिया छोरी से प्यार करै छियै सार कहीं जान गांव में जाके पूरा भंडार नहीं फैल दे सबके पता नहीं चले ऐसे पहले कि पूरा गांव में हल्ला भ जाए छड़ी के लके भागे पड़ते कुछ न कुछ करे पड़ते। जाइ छियै टोला पर कते दिन से कहै जाइ छै काका कतऽ जाइ छथिन बहुत दिन पर देखलियै ना गोर लगै छी। कतौ जाइ नहीं छियै तऽ अरे ओ झुलनी नहीं छै। हाँ की भेलै से? अरे जकर ओ बेटी छै ललिया हाँ ओकरे बजेने छलै हँ तऽ वएह गेल छलियै कने गप सप ओहिठाम जे छलै ने हाँ से सब भेलै। हाँ अच्छा तऽ की सब गप भेलन? अरे बेटी के बियाह करतै बुझलहक ना तऽ वएह हमरा बजेने छलै हँ तऽ कहलकै आब लोक कहै छै तऽ हमरा तऽ आब कहलकै या तऽ कतहु देखै छियै नीक लड़का भेटतै हँ एकटा नजरमे छै करा देबै करेलासँ लोकके जे छै से नहि बुझलक हँ ई सब धर्मक काज छै। काका धर्म के काज जतऽ रहै छै ओतऽ लोक धर्म के काज करै छै ओकरा धर्म के काज एहन नहि कऽ देथुन बुझलखिन? हाय केहन गप करै छ कते सुन्दर लड़की छै पढ़ल लिखल लड़की छै गुणवान लड़की छै आँय कोनो लड़की ऊपर से न देखै छथिन जे बड़ नीक गुणमान छै अंदर में की छै से ई बुझै छथिन अंदर में। हाँ हमरा करिकबा कहलक कलुआ नहि छन जे ई मंगला संगे मिलै जुलै छै बुझलखिन प्यार प्रेम करे है मंगला से। के ललिया यानी तोरा कलुआ कहलका? हाँ जुलनी के बेटी जहन से आई एकरा नीक उधार करे छथिन नीक घर बर करे छथिन काल्हि भने फंसि जेती तऽ कतऽ भऽ कऽ रहती से पहिले कहत। सुन सुन की हमरा कतौ केओ कहने छल हाँ कि ई लड़की हम एक दिन देखलियै ना तऽ हम पुछलियै बचिया के छै? अच्छा हाँ तऽ कहलकै फलाँ फलाँ के बेटी छै तऽ एकटा बात तऽ छै ओकरा हम देखै छियै कहियो ओकरा अङ्गनामे कहियो ओकरा अङ्गनामे कहियो ओहि रास्ता पर ई सब हमरा तऽ भेंट होइत रहै छै। लेकिन हम नहि जनै छियै जे भाई एते कैरेक्टर के ढीला छै। ई तऽ बड़का जुलुम के बात छै। बहुत कैरेक्टर के ओ ढीला छै बुझलखिन। एहन काजो नहि करिए दोबारा अपन जे ओकर माय कहलकै ना। मंगला छौड़ा के हन चंगड़ा छै हैं ओकरा गाम में कोई नीक लगा कहै छै हैं उ तऽ नीक छेबे नहि करे त ओकरा के नीक कहते लफुआ लुचंगा छै। ना ना एहि सब पहिनहु हल्ला उठल छलैया सुन बुझथुन। हां ओ चौक छै ना। हां चौक के ओहि भाग जे बस्ती छै। हाँ हाँ एहि में का कोनो लड़की छलै तकरा संगे कांदन छलैया। तो छोड़ी के तो बियाह क देलकै my बाप एकरे चलते। तोरो बुझल छ? हां एकरे चलते छोड़ी के बियाह क देलकै। आब एकरा पर लागल छै बुझलखिन। ए छोड़ा के कामे छै त की करतै। हमरा सतर्क क देला एहन काज नहि करी है बुझलखिन न। त काल्हि भने बियाह देथिन आ फेर मंगला से भागि जेतै। हम पर कहबै ओहे न त कहबै जे बेटी के पहिने से एना छ हमरा गर्दन में चाकू लगेबा। ओकर माय जे कहलकन न त एहि कान से सुनथुन एहि कान से निकालि देथुन। भ गेलै समाज लोग की करते आ नहि अथी छन त कहथुन जाके जे एना एना करैया बेटी। हम कहबै कि हम छोड़ऽ वाला झोंटा उजाड़ लेतै लोग के। राहर सबसे गाम से बाहर छै बुझलखिन। हम त जाइते छी। ओहो लगिया छ के की बात बड़ सुनै छी आइ काल्हि घूमै छै। हम कोनो आइ से नहीं घूमै छी बच्चे से घूमै छी टोल पर। नहीं नहीं आइ काल्हि कनी विशेष घूमे लगली हन सुने में आयल हन। कह की चाहे छै तू? कह की चाहे छी तोरा पता हो चल गेल होतो एतबा बात में। आइ कह की चाहे छै तू? मंगला ने हो चिन्है छी मंगला के? हां मंगले ने गे कनी ज्यादा तोरा बुझात तो। तो नहीं चिन्है छै त तो कह ना। हां हम त हां मंगले छी कह। सुनै छियो मंगला जोरे आइ काल्हि खूब इधर उधर रहै छी। किधर? बाध बन। हां रहै छी। कथी चले? तोरा कोनो दिक्कत? तोरा पेट में दर्द त नहीं उखड़लो? हमरा पेट में किया दर्द उखड़त बुझली लेकिन ठीक नहीं कर रहल छी। की ठीक नहीं कर रहल छी से कह? हम त देखबे नहीं केलियै त ओहे पर दुन्नू के ततारि दिती। ए कथी हमर बेटा देख के एलो त कहै छलो घर में बार बार गेल ना घर जुल एलन ना तो तार देती बाप नहीं हो तो बुझी हम ही सब छियो तोहर गार्जियन बुझली। ई हमर मैटर छी तोहर मैटर। मैं जे चढ़ा बना के रखनो से म्याओ काम नहीं देतो बुझली कि नहीं? पर्सनल मैटर फेर पर्सनल मैटर हमरा माय बाप के बीच में नहीं ला। कथी my हमरा से बहस करल छै ना? तोरे से बहस करै छियो ठीक नहीं करै छी बुझली। अपन टेटर देख सब करता ऊ ऊ क के बुझली। घसगरनी मौगी सब के समोसा खिया खिया के तू की करै छी से तोरा तोरा बारे में नहीं बुझल है हमरा। हमरा बारे में कथी झूठ फूस होइते लगे है बुझली। साच बात ककरो कह ना तो लगे कटकटा के चोर बाजे जोर से। अच्छा अच्छा से तो पता है चोर वाले कि के चोर है के जोर से बोले। आज के बाद ना एहन एहन कथी जे बाप पूछला हमरा रोकिहे नहीं रास्ता में। नहीं नहीं हम एक बार आप कहबो शादी भ गेलो से कहबो से ना होतै ने हमर शादी की देखियै देखियै तोरा जाका बैंड बजा के तोरा जाका सिंगारा मिठाई खिया के कहै छी जे चौरी में लाइन मारली। चल रास्ता धके आज के बाद टोकिया नहीं बहुत पता ना मुंह में तो टोकबो नहीं करबो तोरा मैं से बात है ज्यादा बात मुंह में हाथ देबो नहीं कहै छी नहीं किछो कहै छी त माला हवा के मुंह में हाथ देबो से कह दै छियो बोहक पोता रे। हम वेट करै छी किछो करै छी त ई वाला ना बीच में दरार भ रे बाप कत्ता दुनिया रे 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 बौआ रे सुन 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 मंगल। हां काका की हाल छौ रे? ठीक है तू अपन बताबा ना। अरे लुंगी गंजी में छाड़ो एते गरीबी आबि गेलो। लंगे चलू कल हो। नहीं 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 ना कहलियो जे छौरी सब से बातचीत करे छी रुपया पैसा ऐंठते हेबही त कनी स्मार्ट बनि के न रहमे। हम ओनाहिते स्मार्ट लगे छे बुझला। हां छौरी मौगी पटावे के लेल स्मार्ट बनना जरूरी नहीं है। ई स्मार्ट रहे के चाहिए दिल दिल। हां अच्छा तै लक लुत्ता की कहै छै जूता लाइ जतऽ भेल ततऽ खेलौं। हां आइ तक देखला हन रिकॉर्ड है रिकॉर्ड है तोरे नहीं हां ई साफ रहे के चाहिए। ई में जब मैल रहता हाँ। तो कुछो नहीं होय वाला है। आ कोई नहीं ठीके कहै छै बूढ़ो भ जाय ई साफ रहता खर नहीं आ कान पर बीड़ी हैं कहलकै बाप मरि गेल अनहरिया में आ बेटा के नाम पामर हाउस। अच्छा रोकला तू हमरा कथिला से पहले बताब ना मुद्दा पर आब। ओ कोन कोन टोला छै चौक के ओहि भाग ओहि छौरी के त जिंदगी बर्बादे क देलही केना केना क जे छै से ओकर जे छै से झाँपि पोति क बियाह केलकै। हाँ हाँ आब सुनै छियौ जे चोंच गामो में मारऽ लगलियै हैं। तोरा कोनो दिक्कत होई है? दिक्कत? हाँ दिक्कत होई है। दिक्कत अखन तक नहीं भेल है। हाँ, लेकिन जखन बौआ रे सुन जखन गाम वाला के दिक्कत हुआ लगतै ना। हाँ त ई जे सोझ छी ना सोझ नहीं रह देत एना एना चलऽ पड़तौ। तू दिल थाम के रह बुझलह आ तू देखत रही आ तू ललिया के पाछू पड़ला रे हैं ललिया के की चाहे छी कि ललिया के अपना जाल में फंसा क आ ल के एहिठाम से फुर भ जाए आ गाम के जे से नाक कान कटा दिए। सुधरि जो बौआ रो सुधरि नहीं सुधरबे तो तू कथी करबह की कथी करबह की करबह तू कथी छ मुखिया सरपंच छ सुन की करबो सुन की करबो गधा अनबो मुंह कारी क देबो जूता के माला पहिरा के पूरा गांव में। छौरी है राजी त बनल है बाजी थाना पुलिस कोर्ट कचहरी कुछो नहीं कोई उखाड़ लेते। अच्छा छौरी राजी कोई उखाड़ लेते तब की बात कर के कहल के हैं हमरा जे चुगली कहलक एकदम ठीक कहलक। दिल के थाम रखा आँख के चश्मा हटा के फाड़ के देखी है बुझलह ने तोरा सब जे कुछ उखड़े वाला नहीं है आ जे करे कहते से क लेबी हम। अच्छा देखबै छियौ तोरा की करै छ से देखै छियै जाके कहै छियै काकी कतऽ हड़बड़ायल जाइ छथिन हिनके खोजै छलियै हिनका घरे जाइ छलियै हम तऽ हमरा तते भेट भऽ गेलखिन। तऽ की बोलू ने काम ई अछि जे लाली बुआ जे छनि तऽ जवान भऽ गेलनि बियाह करा देथिन न से पहिले कहू। ये कनिया अपने मोने जे छै से कतौ हटिया पेठिया पर जाकऽ बेच दिए अहाँके नजरमे यऽ कोनो लड़का बे ओकर बात तऽ जे छै से हमर देखबे करलियै हन फोन केलखिन हन कि जे एना करू जे हमरा आबै छै देखै छियै विदेशिया आदमी सबके विदेशवला 2 साल 3 साल पर आबै छै तऽ आब हुनका आबैएवला टाइम पुरि गेलै हँ तऽ कहलखिन जे कोनो लड़का सब देखै लए तब तो कहलियनि हुनको कहलियनि घंटी काका के। सुनो तऽ घंटी काका के कहलखिन अहाँके यऽ कोई नजर में? हमरा नजर में तऽ लड़का बहुते छै लेकिन बेटी चालि चलन नीक करतन तब ना की करे छन से किछु पता नहीं छन। हम दुआरे घरे जाइ छलियै कथी हमरा बेटी के भेलै देखियौ पढ़ै लिखै छै हमर बेटी घर के काम काज सब करै छै कथी के सब चीज भऽ जाइ छै से पहिले कहत न चालि चलन के बेटी खराब भेल जाइ छन बुझलखिन। सुनौथ हमरा केहन बात बजै छै सुनौथ ना पहिले ई कलुआ नहि छन कलुआ हमरा कहलक जे मंगला जे छन से मंगला से बेटी मिलै जुलै छन एही दुआरे की कहत घरे उ बुढ़ी मचरा टटीबा त अपने छै कहै छै ओ रखबै नोखर पर गए उ की बात देखथुन अभी नहीं पतियाय छथिन उ केहन मंगला खराब लोग छै जे टोला पर के छोड़ी के देखलखिन एते केलकै जे ओकरा my बाप बियाह क देलकै से पता छन कि नै छन इनका। आब मंगला दुनिया साथे जे भेलै लेकिन हमरा बेटी साथे एखन तक जत मिलै छै हमरा घर द्वार जत जे बात होइ छै त भाय बहिन जगती रहै छै आ हमरो जाउते नै। सुनत अपना नजर से देखथिन तखन विश्वास भ जेतन ना पहिले हेतन ना विश्वास ई बात नै होइ छै नजारा से सुनत एहन समय एतन जे नजारा से देख सुनू जे कोई जे काला चश्मा पहिनै छै त हमरा दुनिया पूरा काले काले देखाइ छै। अच्छा त तै दुआरे खबरदार हमरा बेटी के बारे में अहाँ एक बेर बोल सकै छी बुझलखिन जे काला चश्मा अपने पहिनती काला चश्मा अपने देखथिन नजर से जे के उड़ै छै। हां देख लेबै अहाँ के बेटी अपना बेटी के देखू देखथुन हम ना शरम एकर हेबे नै करै छै हमरा बेटी के बारे में कहै छै बेशर्मी तै हम ना बेशर्मी छी बेशर्म कतऽ रहि गेली ललिया छोरी ओना कऽ के कहने छली कि जते सवेरे होते ते सवेरे या कते टाइम लगा देलकै। की भेलौ बाप रे हम डराइयो गेलियै। मुँह किया लटकल छै रे? मुँह लटकते केना नहि। हाँ सुन ना पूरा गाँव में सबके पता चलि गेलै हल्ला भऽ गेलै। तोरो गाँव में? हाँ चल ना जते जल्दी तते यहाँ से भागि चल। तोरो टोल में हल्ला भऽ गेलौ? हमरा टोल में तऽ भइए गेल छै करियकवा काल हमरा पूछैत रहे। हमरो करिकवा कहलक ओहिके बाद जे बुढ़वा भेटल है घंटी से कहलक जे एना एना करै छी सबके पता चलि गेलै एना तें सुन हम तोरा खोइ लए नहि चाहै छियौ। हमहूँ तोरा खोइ लए नहि चाहै छी हमरा मायके पता चलतै ने तऽ ओ तऽ हमरा झिझि चढ़ा के घरमे सड़ा के मारि देतै नहि तऽ ओ अपने मरि जेतै। हमरो गार्जियन सब शादी तय करल है दोसर जगह लड़की देखा सुनी करे है ताहि दुआरे चाहै छी कैसे पहिले कि कोनो कदम हमर गार्जियन उठाबे दुनू आदमी चल कहीं दूर भागि चलै छी। हम पाइ कौड़ी नहि लेके तू ले ली? पाइ कौड़ी छोड़ रखन व्यवस्था भऽ जेतै नहि होतै तऽ हनुमानी है ने एकरे बनक धऽ देबै भरना धऽ देबै। एहि रास्ते निकल गाँव में चल चल इहे इहे निकल चलै छी।